बाऊ हो बाऊ बालो का आयल छा। से कथी ले आयल छे रे? हमर हमर बियाह के बात लए के आयल छा। जल्दी चलो ने, ले चल जेते, चलो जल्दी। रे करम जरुआ, बियाह के बात पे तोरा बड़ा ध्यान रहे छौ, कभी काम पर एते ध्यान रहलो हन? तू तऽ हमरा ल काम करते छौ बाऊ, हमरा कोन बहु बेटा छै जे हम ओकरा ल काम करबै? बहुए बेटा के लिए काम करल जाय छै रे करम जरुआ, अपना पेटो के लिए करे पड़े छै। हमरा पेट के लिए तू तऽ काम करते न छो। सब दिन हम ही करबो रे। हैं? तू किया कमेबो बाऊ? ता तक तऽ हमर बियाह भए जेतै, अपना कनिया ल कमेबै, ओ हम तुहो खइहो। भलकू चाहो कने गेलो हो, एने आवान जल्दी, तोरा ललकू ले हम एगो सुंदर रिश्ता ले के लिया हन। अच्छा अच्छा ठीक छै, आबै छियै। चल रे करम जरुआ, ले पकड़। और बियाह भए जेतै बाबू। हाँ चल चल ने। प्रणाम चाचा। खूब खुश रह। अरे खार खार मुंह की देखे छी, रख ने बाल्टी, कुर्सी ला ने जल्दी से। चलो बैठ। हाँ तो भलकू चा, हम कह रिया कि लड़की। रे तू यहाँ की करे छी? जो ने। हम जाय छियै। तो फिर देख कैसो ने जाली यहाँ से। तो कोन जिला ना गोसाइ छै, जाय छियै। हाँ तो बालो, कहे रहो लड़की। हाँ तो कहे रिया कि अपना लड़कू के लिए लड़की ए वन के छे, ई दोनों के जोड़ी एकदम भाई बहन के जगती लगते। नहीं ई नहीं होता, ई हरगिज नहीं होता। से किया रे? भाई बहन में बियाह होय छे, पता नहीं हमर बाबू का नाम मौगी घर चल गेले आ एगो बहन जन्मा देलके, भाई बहन में केना बियाह करबे हम? नहीं होता ई। देखी देखी करम जरुआ के बोले के कुछो आ बोले छे कुछो। हमें का कुछो बोले छे, अभी हम कहले दोनों भाई बहन जगते लगते, भाई बहन बियाह छे। रे लोला, भाई बहन के जोड़ी कहलकै, अकर मतलब भेलै सीताराम के जोड़ी। तुहू जे छे ने बेटा के सामने हमर बेइज्जती करवा देलही। अहो चचा, अपना एने जे लड़का लड़की के बरतवारी होय छै तो ओकरा दुनू के जोड़ी के भाइये बहन के जोड़ी कहल जाय छै। खार खार की करे छी, कम से कम चाहियो तो लेने आ ने। दूध वाला बनेबा कि पानि वाला? जे मर्जी छौ वो बना के ला। आ तो भलकू चा, लड़की वाला काल्हे आबि रहल छा, तनी सब कुछ के बढ़िया से व्यवस्था करके रखियो। पर देते की सब रे? आदि डाल दिया। डाल दी है। मोटरसाइकिल दैये देता। इलायची डाल दिया। डाल दी है। 1.5 लाख रुपआ दैये देता। मरीच डाल दिया। डाल दी है। एक आध भरी जेवर दैये देते। लहसुन डाल दिया। नहीं आबै छियो, हमरे थकुच के डाल दी है। एगो चाय नहीं बनबै छै तखन से हमर माथा खा गेल हन। अच्छा अच्छा ठीक छै, बैठा बैठा बैठा। सब चीज तऽ ठीक छै, पर की हो भलकुचा? अने आहो ने बतबै छी। लड़की के माय यानी होय वाली हमर समधिन केहन छै? जवान छै ने? लड़की के माय के देखबो ने भलकुचा, देख के मन टनटना जेता, लड़कियों से जवान छै। सबसे समझो कि बात पक्की छै, एकदम फाइनल। हाँ ठीके छै, जाय छियै तब। ठीके छै, जा, हमरा कुछो नहीं चाही। बस हमरा बेटा के लिए दुल्हन और हमरा लिए होकर माय भए गेलै। एगो बात कहिया भलकुचा, बात तो तुम लाख टका कलहो, लड़की के बापो नहीं छे, दुनू घर आबाद भए जेते। सब सुन लिया तोहर बात। आहो बाबू, तू लड़की से my से बियाह करबो तो लड़की हमरा के लगते? अर्थ के अनर्थ बनबैत रहे छै। चलिया। अच्छा ठीक छै भलकुचा, हम जाय छियै। अच्छा ठीक छै, ठीक छै, जा। कोलका लिए तैयारी करके रखियो। ठीक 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 ठीक। और बाबू हम बढ़िया लगे छियै ने लड़के वाला पसंद कैला देन हमरा अरे तू हमर बेटा छी हमर के नहीं पसंद करते तोरा एगो बात पूछे बाबू हाँ हाँ बोल बोल बर तोहार तऽ हमर ना आबै छै हम्म देखै छियै एकदम सज धज के तोहर टेंशन छौ की बात छै बाबा रे दुनू बाप बेटा में ककरो यदि सेटिंग भए जेतै तऽ बात बनि ने जेतै जा तो यहाँ देखा लियो हम कपड़ा खोलि लै छी रे तू बुड़बक छिही तोरे लायक से ने हमरो काम चलतै हमरा बहू मिल जेतै तोरा माय मिल जेतौ हमरा माय नहीं चाहिए हम कौन छोट छियै हमरा माय की जरूरी छै जा तो यहाँ बियाह कए लियो हम नहीं करबो बियाह तू यहाँ कए ले नहीं बेटा एना नहीं करहो नहीं करहो एना हमर बाबू तू अगर चलि जेबहो तऽ बनलो काम बिगड़ जेतै नहीं, हम नहीं करबै। अरे तू चलि जेबहो हमर नाक कटि जेतै बेटा अरे कुटुमो आबै वाला छै तनी बढ़िया से स्वेटर पहिर ले पहिर ले स्वेटर। तू कोन हमर बियाह करे में लागल तू तऽ अपन सेटिंग करे में लागल छौ नहीं बेटा नहीं एना नहीं बोले छै अरे 10,000 रुपया खर्चा कर दिए तोरे लिए ने अरे जब तोहर सेटिंग भए जेतै तब बात के बात रहले हमर होतै कि नहीं होतै ए, तू अपन तऽ सेटिंग करबे ले ने अच्छा ठीक छै तू अपना के देखबै ले ने जेबो अरे नहीं रे बाबू नहीं हम अपना देखबै ले नहीं जेबै लेकिन तोहर बियाह के बात करे के लिए तो हमरे ने जाय पड़तै अच्छा ठीक छै ठीक छै चला ठीक छै चल बियाह प्रणाम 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 आबू आबू बैठ तब आबे में कोनो दिक्कतो आर भेल नहीं नहीं कोई दिक्कत नहीं अपने बैठू ने हाँ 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 अरे छोरा सब नाश्ता आर तैयार छौ लए के यही ने मुंह ताकै छै से ने एलै कुटुम तऽ पानि दिए नाश्ता लगैये दो पानो दोहन ने पानि अपने मिलियन संदेश नहीं नहीं अहाँ खइयो अहाँ खइयो हम अभिये खेलिए अहाँ खइयो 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 ने चंदन वाला किनका पहचान लिए नहीं कहाँ ई पहचान हमर मेहमान छथिन ओहो। हिनका खूब डेट के स्वागत करियो अच्छा अच्छा हाँ। अच्छा समझलिए चाय बिस्कुट आर छै तऽ ओ दियौ नहीं तऽ हिनका जूता खिलाउ जूतो खाइ छथिन अच्छा अच्छा ठीक ठीक छै खाओ खाओ जे पहले अच्छा पहले केला खाउ ने कोन ले बौआ हंसै छथिन देखियौ केला छै आगू में तऽ हम केला कहलियै खइयौ तऽ हंसै छथिन देखियौ नहीं सही कह रहल खाओ बौआ खाओ बिस्कुट गरै हन बड़ा देखै छियौ दाँत से चिबाय नहि लजैयौ नहि तब और सब गांव आर के समाचार आर सब बढ़िया ने सब ठीक छै हाल दिया पड़े नमकीन आर नहीं रहा बड़ा लगे ना के कुटुम्ब बेशरम ये ना ना ई बेइज्जतीये करना ने भेलै जे हमरा जुड़ले ओ हम देलियै हिनका बेटी के बड़ तुम्हारी में परेशान करन बुरा नहि मानबै अहाँ लड़की के के भेलियै अपने जे हमरा नाश्ता करेलिए ने ओ बहुत रहे अच्छा और हम भेलहुँ लड़की के चाचा की भेल हमर बच्चा हमरा लागे छै हम पिन्हने नहि छी कच्चा केना हमरो छै एके गो बच्चा और पूरा गांव में एके गो इएह छै सबसे अच्छा। ओ जी। तब आप देरी कोन बात पे, लड़का के बोलाबू देख लिए। अरे छोरा सब, अरे ललकू तैयार भए गेल होते, लेने आ ने। अच्छा ठीक छै, अहाँ सब बात करू तब तक हम आबै छी। अच्छा ठीक, जल्दी आब। तब अपने के नाम की भेल? हमर नाम भेल ललको, हमरा बाबूजी के नाम भए गेलै भलको, हिनका बाबूजी के नाम भेल कलको, हुनका बाबूजी के नाम भेल चलको, हुनका बाबूजी के नाम भेल तलको, हुनका बाबूजी के नाम तलको। भए गेलै, भए गेलै, भए गेलै, ओते दूर नहि जाइके छै, भए गेलै, समझ गेलियै, समझ भए गेलै। बहुत अच्छा यऽ अहाँके। जाओ, लड़का तो बड़ा तेज लगे छा। हाँ हाँ तेज तो छै, खड़ा रह, खड़ा रह। तो समझी जी, हाँ हाँ लड़का तो हमरा पसंद यऽ। अब तो जा बौआ। ठीक छै, जा बेटा जा, खुश रह। ठीक छै, जा। दिन लेन के बाद हो जाए अपना क्लियर। हाँ हाँ किया ने समझी जी, हम तो वैसे दहेज के बिल्कुल खिलाफ आदमी छिए। हाँ जा, लड़का के बाबूजी जी देवता। हाँ हाँ बात सही छै, खड़ा रह सीधा। की दुनू बाप बेटा फुसुर फुसुर करे छिए यौ समझी? नहीं नहीं कुछ तो अहाँ की कह रहिए? हाँ हम तो कह रहा कि हम जे छै दहेज के एकदम खिलाफ छी, पर शादी विवाह में आइ काल्हि खर्चा बर्चा होइ छै तऽ नहि ज्यादा, बस 10 लाख रुपया दए देबै और एगो बुलेट, ओहि बुलेट पर अहेंके ने बेटी जमाय जायत आयत, और फ्रिज कूलर टीवी ई सब के तऽ आइ काल्हि कोई पूछबे नहि करै छै, एकरा तऽ बोले के हमरा जरूरते नहि पड़तै। लेकिन कुछो कहियो हम दहेज के खिलाफ छी। हाँ कपार नोचै छियै समधी। अपने बिल्कुल दहेज के खिलाफ छियै, ओ तऽ हमरा बुझा रहल। लगभग 50 लाख के डिमांड कए देलियै, अहाँ कहै छियै कि हम दहेज के खिलाफ छियै। हाँ हम तऽ दहेज के खिलाफे छियै। चल चल, नहि करबै एकरा यहाँ। जा, चल। हे, कहाँ? कहाँ चल? 10,000 रुपया नाश्ता पानी में खर्चा भेलै हन। और उठ और चल, पहले 10,000 रुपया चुपचाप यहाँ रख, ओकर बाद यहाँ से निकल। तोहर नाश्ता 10,000 के रहो, एगो रसगुल्ला, एगो केला आ 2 बिस्कुट, 10,000 के आबै छै, 3-4 आदमी खिलबै में 10,000 खर्चा छै, हमरा पड़बै छै। 10,000 के रहे रे छोरा सब, कतेक रहे, कतेक नाश्ता आनली रे रे? 10,000 के रहे। यहाँ 10,000 रुपया रख, ओकर बाद यहाँ से खींच। 1,000 रुपया हमरा में खर्चा भेलै त ले सम्हारा। 1,000 रुपया, 1,000 रुपया, 10,000 रुपया रख, कैसे रे रखे ले, नहीं तो नक्शा बिगाड़ देबो। की यहाँ छोड़ के जा रहल छो? चौने के पोसे में फिर हमरा 2.5 लाख रुपया लगते। जल्दी से यहाँ से निकल, जल्दी से निकल, हमर 10,000 रुपया खर्चा करबे लिया था। ई सब खेला तोरे कारण वाले, तुम दहेज की चर्चा करके भेल दिल पर पानी फेर दलो। अगर तुम दहेज की चर्चा नहीं करतो तो तोरो सेटिंग भए जेती, हमरो सेटिंग भए जेती। जाओ बाबू जाओ, अब दोनों बापू तो फिर छुट्टी नहीं मिली। ओ बा।